हेलो मिथिलावासी सब, केना छी अहाँ सब कहू। आइ बात कथी है, काल्हि हमरा आरके एग्जाम, आ काल्हि है एग्जाम, आइ हम सब टोआ रहल छी रौदामे। आ टोआके मेन उद्देश्य आइ है, देखियौ। तऽ बात कथी है जे अहाँ सबके बता दी कि हमर दोस्त जे है ने, ई 6 महीना के सेमेस्टर में पहिलुका बेर नोट देखलकै यऽ। तऽ एकरे कनि नोट सोट समझाबै छियै कोन चीज केना कऽ लिखऽ पड़तै काल्हि एग्जाममे। तऽ कते हमरा आरके रूमसँ निकलला भेल 10 मिनट, आ 10 मिनटमे हमरा आरके लागि गेल भूख। हमसब चलली आब कनि नाश्ता खाइ लए। नाश्ता खा कऽ तकर बादमे फेर वएह अपन ई 2-4 10 पन्नाके जे नोट है ओकरा रिव्यू कहियो, रिवाइज कहियो, पढ़ाइ कहियो जाइए हेतै। काल्हि तऽ हेतै नहि, काल्हि तऽ काल्हि तऽ एग्जामे है। तऽ चलू आब पहिने देखबै छी अहाँ आरके हमर नाश्तामे कथी खाइ छी। बाबा केना तऽ कथी चलतै नाश्तामे कहियौ तऽ? हँ, तऽ हमरा आरके जे टारगेट छल नाश्ता खायके, ओ होटलमे हम चलि आयल छी। एहि होटलमे कथीके ऑर्डर देलियै कहियौ तऽ? मटन फ्राई। हे बेटी चुप, हेलो वैष्णव आदमी के तू, हजुर हजुर, हेलो वैष्णव आदमी के तू धर्म भ्रष्ट कर दिए। एकर बात नहीं पड़ब, एक नंबर का। हाँ, ऑर्डर गेल है। आ बैठल बैठल कुछ नहीं फुराय जाता। अगला देखियो लूडो चला के धऽ देलकै। ई आदमीए खराब है, जतऽ जाता तऽ खेल खेलबे करत कि खेबे करत, दोसर कोनो काम नहि। कते नीक खर्च। पानि बोतल लाबू। ई भऽ गेलै हमरा आरके पार्सल। फाइनली हमरा आरके नाश्ता कम्प्लीट भेल, मुँह भकभका देलक, रुकावट नहि एलै। आ बात कथी है से एगो ओरिजिनल बात से कहै छी। बात कथी है तऽ दूगो चौ चौके हमरा आरके हिसाबसँ 50-50 सौ रुपया आयत। ई बेचारा विनोद बाबू हमर 100 रुपया लग गेलै दै लए। लेकिन कहिया एकर रेट बढ़ि गेलै हमरा आरके था नहि भेल। की दै लए गेलै 100 रुपया, मांगे 120 रुपया, तऽ केना फीलिंग भेल विनोद बाबू जब जे 120 रुपया कहलक? तऽ 100 रुपयाके टॉप 120 रुपया कहलक तऽ केहन फीलिंग भेल? चौचौ लाबि कऽ दए दियै दुकान पर। आब कखन तऽ सोचै छलियै आब निकालि कऽ दऽ दियै कि कथी करियै, लेकिन आब खेला चीज तऽ निकालि कऽ नहि दिले हेतै। मजबूरीमे 20 रुपया बढ़ा कऽ दिअ पड़लै। तऽ आब फेरसँ हमरा आरके रूटीन स्टार्ट भेल गऽ। ई कनि तऽ देखौने छलियै नोट, ओहिके फ्रीमे हम आओर चलली। रौदमे बौआइत बौआइत जाइ छी, कतहु छहरी भेटतै, कतहु पार्क कातमे तऽ बैठबै कनि काला। आ एकटा हमरके कनि बड़ी निमन चीज देखबै छी। की खासे हम छी अखन कतऽ? नहि कहू। तऽ काठमाण्डूमे। तऽ काठमाण्डूके सबसँ फेमस चीज बागमती नदी अहाँ आओर सुनने हेबै। तऽ देखियौ ओकर नजारा केहन। मनीष का स्पेशल स्विमिंग पूल। ई जे देखै छियै, कनि पानि पड़लाके कारणसँ कनि अहाँके सफगरो देखाइए, नहि तऽ एहन पानिमे अपना आरके मिथिलाके भैंसो नहि एहिमे नहेत, तेहन पानि रहै एहिमे। फाइनली अपना आरके नोट कम्प्लीट। तैयारी एग्जाम के लागी। एग्जाम के लागी तैयारी, we are ready for tomorrow exam. आ बात कथी है, मेघ लागि गेलै की एरियामे? चाय चाय पी। आब हम सब चलली चाय के जोगाड़ में। मौसम ठंडा है, ठंडा मौसम में चाय बना के होबाके चाही। तऽ ई पहिने पहिने अहाँ आरके कहि देलियै एकटा 100 रुपया के टॉप 120 रुपया दऽ के लिए ढौआ हमरा आरके खत्म। आब जोगाड़ कथी के लगबऽ पड़तै? हमर जोगाड़ लगा रहल छी चाय के डोनर के। तऽ चाय के डोनर ले एगो साथी के फोन केलियै तऽ ओ आबि रहल है। तऽ फोन करियौ तऽ कतऽ तक एलै। तऽ आब भेटबै छी अहाँ आरके ओहि साथी जरे जकरा चूना लागऽवला अइ बढ़िआँ जकाँ। हम आओर कनि भूखड़ टाइपके आदमी छी की दोसरके मिलल ने हमर नहि दोसरके मिलल तऽ कनि दाबि देली बेसी कऽ चाय लिखिए जाए ताहि दुआरे आब अबै साथी तकर बादमे अहाँके देखबै छी चायके दृश्य। तऽ फाइनली आइ जकर तलाश चलै ओ आदमी आइ प्रकट भऽ गेल। तऽ भेटबऽ जा रहल छी जकरा आइ चूना लागऽवला है चायके। विमल जी आउ, ई देखियौ अपन ई विमल जी ई भेल आइ चायके चूना एकरे लगतै। चल सुन तऽ केना केना आयल खबर विमल जी, कतऽ रहै छी कहियो? अहीं जोर रहै छी। एते खान से जे हम मानि लिअ एहि ब्लॉगमे छी तऽ कखुनका नजर एलियै? नहि। तब कहिया से बनबऽके चालू केलियै? आब कहियो से केलियै लेकिन केलियै नहि। रुकू ने। हँ। तऽ केना आयल खबर कहियो ने? चश्मा बड़ी निमन लगा लेने छी। घर कतऽ भेल अपनेके? हमर घर भेल जनकपुर। हँ, तऽ मिथिलाके प्योर वासी भेल। आ जनकपुरमे केकर घर है अहीँके है कि केकरो घरे भाड़ा लऽ कऽ रहै छियै? हमर अपने है। ए, अपने है? चलू ठीक है। विनोद बाबू फाइनली अपन विमल चलि आयल। विनोद बा कतऽ के? कुरुभर के। तऽ एकरा कथी कहै लए चाहै छी कनि कहियौ, दू शब्द कहियौ तऽ एकरा। ई हमर दोस्त, स्पेशल दोस्त, पब्लिकली। नहीं नहीं दोस्त नहीं, हाँ दोस्त कहियो। आप ब्लॉग में वहाँ असभ्य व्यवहार कहै ला नहीं मिले। फाइनली अपना और के अथी चलि एलै ने यौ? सब लोग नहीं करब यौ। यौ विमल, कथी कथी के ऑर्डर है कहियौ तऽ? चाय आरो चाय पॉप। फाइनली चाय पॉप के ऑर्डर। तऽ विमल फाइनली अपना और के चाय के सपना पूरा भऽ गेलै। आ ओ सपना पूरा भऽ गेलै इएह महानुभाव के अथीमे, कथी कहै, डोनेशनमे। तऽ केहन छलै चाय विमल? अथी विमल हमरा तऽ बढ़िएँ लागल। कनि कसि कऽ कहियौ ने। हैं? राम्रो लाग्यो के। मैथिलीमे कहियौ ने, ई मिथिलाके ब्लॉग है की। हमरा तऽ बढ़िआँ लागल। कथी दोसर दिन से कुछ फरक आयल गे चायमे? हँ, तऽ ओ तऽ कुछ फरक छलैए, कैलाकि अहाँके फेवरेट आदमीके दोकान है, अहाँके फेवरेट आदमी है बनौलक, तऽ बढ़िआँ लगबे करतै। तऽ काल्हिके टारगेट कथी है? चॉप होइ सके। काठमांडूमे अल्लू चॉपके सेहनता लागल है एकरा विमलके। तऽ अगिला ब्लॉग, अगिला ब्लॉग हमरा आओर कथीके बारेमे रहतै विमल? आलू चॉपके बारेमे ने। तऽ आइके लेल एतबे। हवस्, तऽ धन्यवाद। आ नीक लागे ब्लॉग ओकरो लऽ लियौ कनिका सीन। ब्लॉग नीक लागे तऽ कनि लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै। लऽ लियौ ने।